ईमानदारी बाजे काल्हिो मारले है रातिमे। मारलियै ने 3-4 थापड़? मारि खाय वाला चाहे, लेकिन मारले है ने रातिमे 3-4 थापड़? मतलब बड़ आदमी कहै छथिन जे प्रणव झा टेढ़ छै। अहाँके भेंट कऽ केहन लागल? अहाँ तऽ गपशप अहाँ केलहुँ। एकदम डाउन टू अर्थ छियै। कोई नहि कहता कि अहाँ कनि अलग सोच राखै छियै। हमरे सब जेना छियै हम अहूँ, एकदम डाउन टू अर्थ। चूड़ा धऽ दियौ। मैं गई मैं। मिलाई दी, मिलाई दे, मिलाई। बाप रे, भुजला हाथ चूड़ा तकलो हन। हम सब एतबे में नहि दै छी आशीर्वाद। भोजन चाही टाइट। रसगुल्ला तो तहन। रसगुल्ला, मौस भात आ रसगुल्ला, तीनू चीज चाही। कथी से मारि खेने छी माँ के हाथ से? थप्पड़, झाड़ू, चमेटा, मुंगरी, बहुत चीज होइ छै। अगर किछो से खेने छी तऽ जरूर बताउ कमेंट बॉक्स में। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। आइ दिन छै रवि के। रवि के कोनो काज नहि धंधा, बुझलियै ने?